लड़का लड़कीके भाँजमे तऽ लगल छियै, छोड़ा रम खेलनाके छै। एकटा बहिन बियाह करै लए कहिया बियाह करतै? जाबे 10-15 हजार गछतै नहि ताबे बियाह ओहिना होइए। बाहरके दलाली तऽ हम करै छियै, गाममे एतै दोसर कोइ आ तब जेतै। छोड़ा पूछै नहि छै हमरा कारण। खैर नहि पूछ, अपनोसँ जाकऽ हम एक बेर पूछि दै छी। हेतै तऽ हेतै। घरेमे छै कि सुरता पड़लै? हँ, छै घरेमे। रामखेलन छै रे? हाँ। या छियै रे। ए, रामचंद्र का? हाँ। की समाचार? ठीके छौ बौआ। ओ अथी ओना सुन। हाँ, कौन? ओ छोड़ीके बियाह केलही? बुझी गा? हाँ? नहीं केलिए। लगलो कतौ कि नहि लगलो? ने, कहाँ अखनी कतौ से। रो राम सुन, तोरा कहै छी, पहिनुकबा जमाना नहि छै बा। आइ काल्हि मालो जालो के दलाल नहि लगेबी तऽ नहि हेतै। कत तोरो दुनिया दीवाना, एतऽ ओतऽ कतऽ कहाँ के लूल्हा लंगड़ा कन्हा बहिरा के हम बियाह करबा। हमरा एको दै ने पूछ जे हँ गो काका, एना केहन घर चाही, केहन बर चाही, सस्तामे चाही कि महगामे चाही? घर बर तऽ नीके चाहिए हमरा, बुझली ने? खर्चा हाँ। करबै। खर्चा करबी तऽ बेसी नहि। 8-10 लाख करबै। तू तऽ बुझै छी बा जे कोन साल नहि लगन आबै छै तऽ हम 2-3 लाख कमा लै छी। नहि कमा लै छियै? अथी कमबै वाला दलाली तलाली वाला बात करै छी? देखी, गामेमे छै, नहि बुझै छी रे। या तऽ हमरा सँ ए हम अपने 100 दलाल के एक दलाल छियै, से नहि बुझने छी? तू हमर गपे ने बुझे रे। दलाले रहतै से नहि, सबके अपन अपन विभाग छै। 30टा 30टा बियाह एतने उमर मे करेलियै हम। कोन एहन करे साल न छियै जे हेबी। 5टा 10टा नहि करबै छी? करे न हेबी, नीके बात छै। हम ई गप कहलियै, केहन घर चाही, केहन बर चाही? बेसी ने, हमरा 10,000, एकटा धोती कुर्ता भए गेलै, भए। 10,000 आ धोती कुर्ता? हे, लोक के नांगर रहै छै, कना रहल, बही रहल। ओकरा हम करबाबै छी। ओकरा तू करबा, लेकिन हमर बहिन ए देखे में दब छै, पढ़ल लिखल नहि नहि से छै। तऽ सुन्दर छै। कोन चीज के कमी हमर बहिन में? सब चीज ठीक छै। आ तब हम तोरा घूस दियौ? नहि हे, देबही? कहै छै नहि कि देबही? निकल निकल निकल। नहि देबही? कटिया बात हमरा लग नहि बाज। नहि देबही? तू देखी, हमर बहिन के बियाह होइ छै कि ओहिना कुमारे रहि जाइ छै। बौ, हमरो घर एही गाम में छै। है जो ने तू बलो सब हमरा माथा पैची नहि कर, दिमाग बुझली नहि ने? खराब कर। हमरो घर एही गाम में छै। इहो तू कोने खोपड़ी में तऽ ई बात बुझि लिहे तू। हाँ, हेलो, हाँ नमस्कार, हम ही छियै राम खेला, कुरुड़िया चौक पर छियै। ओहिठिना से दक्षिण माथे यौ कदम गाछ है, कदम गाछ लग मिलन चौक, ओहिठिना से पश्चिम माथा चलि आब। भैया, हम पेड़े पर छी यौ। हाँ, यहाँ सबके इंतजार करै छी। के छियै? नहि कोनो बात। ससुरारि साहब छ? कोइ छै तोरा ओइसे कोन लेना? अरे तोरी के पूछ देलियो तऽ मारल जाइ छै रे। जो ने तू, ओते नहि हम बुझ, माथा पैची हमरा से नहि कर। अच्छा रे, तू गामे के छी तू ने? अपने बड हिटलर रे छी तऽ हमहूँ बड हिटलर हम हिटलर नहि छी। कहलियो, गामे के छी ने, 2000 कम। हे तेरी, ओ बात नहि ने कर हमरा लग, तामस चढ़ि जाइए हमरा। जे 100 दलाल के एक दलाल हम अपने छी तऽ तू केना से हमरा हमरा से लए लेबही दलाली? इहो बात कहि दै छौ बौआ, असम्भव। हे जो ने तू, जा तोही संसार में सबके जोड़ी लगबै छी। नहि। तोरे बियाह करेला सौंसे संसार हमर में गप छै। बुझि ले, 1.5 लाख खर्चा करबी ने? 10 लाख। तू 5 लाख में करा दै छौ तोरा। हाँ। नहि, हम तोरा ओहिमे करा से 10,000 हमरा दिह। ओकरा 10 लाख देबै, लेकिन तोरा 1 हजार नहि देबै। नहि। नहि, बड़ी आबै छै अथी करै ले, मुँह बार नहि आबै। की बुझि पड़ छै? सस्ता के माल छै, रास्ता के माल, सस्ता माल। बुझि गे, ये कोना छियै? एते मेजबान सब चलि आबै छै। इएह घर के लियौ। अहाँके थाना यऽ? छै कहाँ? मोरा तोरा लगल छै। या तऽ बोलाबू ने। हँ? बोलाबू ने। छै ओ अंकल। हमरो तऽ लाजे होइए, कुछ छेबो नहि करै करू। इएह घर छी। हमरा की तऽ अहीं बात ने करै रहियै। हँ, के छी? ए, नमस्कार नमस्कार, यौ ने, यौ ने, बैठू। राम खेलन के घर इएह छियै? जी, हम अपने छियै राम। भलिए पढ़। नहि नहि ई सब नहि पड़तै। नहि धोअ पड़तै। ले बैठू बैठू। ले बैठू बैठू। बैठू ना, बैठू ना मिता, हम बैठबे करब। बैठू ना, बैठू। काका हो। ले ने बैठू ना। ए बिहारी भैया, केला भैया, मेजबान सब ये या न गो। ले कोनो मेजबान कनी सब जल्दी अपने कयल छियै, जाय, बैठू हमरा ने। निकले नहि, पड़तै, हमहूँ छै ने, ऑफिसो निकले पड़तै। ककरो दरवाजा पर आबै छै ने मर मेजबान, तऽ हमरा बड़ चाहत यऽ सौंसे टोलमे मानै छै, तऽ हमरो ने मानऽ पड़तै। सभक द्वार पर चाय पीना छियै हम, देखै छियै। तऽ हमरो दरवाजा पर ने पीतै चाय। हे एके मिनट बैठू, हम आबै छी, आबै छी, बैठू। हे कोना गेलियै? हँ मिता, अहाँके गड़बड़ लागैए। ऑफिस से फोन पर फोन आबि रहल छै। कोन झोलमे हमरा फँसेलियै? सबर करने कहलकै लड़की देखे ला, मतलब एलियै ने। तऽ ठीक छै, पहिले लड़की देखू जल्दी जल्दी। गड़बड़े लगैए। लड़की देखबै तब ने, जे सोचने छी से नहि ने छी। तैयो पहिने घर पटी अखन एलै, ओना हल्ला करि कऽ भागि गेल। एना नहि है, कपारमे वोल्टेज वाली सेट। कोना छियै? आरो बही रे, ककरो ने थोड़ा देखै छी। कोना छियै ये? की भेल? माय जमान सब एलै तऽ की भेलै, हमरा की हेतै? कतऽ से आयल मेजबान? कतौ से एलै, ओते माथा पैच नहि करू। सुपारी आ सिगरेट। हँ। बुझ कोनो बुच्ची ओहि घर में बैठल यऽ। बुझि गे? हाँ भैया। या नहि हेतै गे। की भेलौ? की ने की भए गेलौ हमरा। की भेलौ? हमरा की हेतै कि मेजबान सब एल छौ देखै लए। एक रति मुँह के चिकन चाकन केले, केश तेश झाड़ि ले। खराब छै मुँह? बड्ड नीक छौ, बड्ड सुन्दर छी, लेकिन ओहूसँ सुन्दर हेतै तऽ पसन्द हेबी तब ने जाकर बियाह हेतौ। केश तेश झाड़ि कऽ आ चटना ने नहि जाउ, से हम कहि दै छी। चट चिन्ह नहि यौ, हम सामान लए कऽ आबै छी हम। हँ चलू। आबि गेलियै यौ, आबि गेलियै, आबि गेलियै सरकारे। अपने सब नहि यौ आबियौ, हड़बड़ मे नहि होइ छै। देखा सुनी शादी विवाह एक दिन के खेल नहि छै अभी। हमरा लड़की देखू, बुझलियै? नहि नहि, चाय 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 कुछो नहि, ऑफिस के लेट भए से तऽ युवा छोड़ा सब जते रहै छै ने, चाय ताय पर ओते इंटरेस्ट नहि रहै। हँ, तऽ बस देखबू हमरा। ए छोड़ि दियौ चाय बनबै लए, गाँव सब जेतै तऽ पीतै ने लास्ट मे। अहाँ हमरा एतै एतै काका आरके तऽ बना दे अथी सुपारी सिगरेट जे वो हम कुछो न हमे हम सदे लड़की सदी। हाँ, सदे सदी। जे करबै जल्दी खत्म करू। हमरा लड़की देखबू, बुझलियै ने? चाय सुपारी पान बीड़ी गुटखा दारू सब कुछ छोड़ि दियौ। नानी आओ, बुच्ची के नानी आता। तऽ अहाँके कहने रहू ने, मंदिरे पर देख लेतियै, कथी घर पर एलियै? नहीं हे, घरो देखने जरूरी छै, ओते नहीं उपटा भा, घरो देखने जरूरी। की नहि पुछलक, चाय पीबै कि नाश्ता देबै? ना ना, यौ ना। पुछलक ना या कि नहि? चलू। अहाँके ओकर भैया आबै छै, आबै छै। नमस्ते। आबि बाबा। मिता, जे पूछैके अहाँ पूछू, अहाँके खायमे हमरा कते लाज होइ छै। लड़की आबै ला। हाँ, याद छै। नाम की भेल? नाम सीता कुमारी। शरमाइ छै, कतबो पढ़ल लिखल छै तै नहि नहि लेकिन ठीक छै, करू। हम मिता, लड़की पसन्द नहीं। घर कतऽ यऽ? दादाजी। बाबूके नाम कथी छै? दिलीप प्रसाद साह। ठीके छै, नहि कोनो बात, धिया पुता छै, शरमाइ छै। नहि, सही बात छै हमरो। नहि छै कोनो उमर। हैं? ओ तऽ खेनाइए पिनाइए बलसँ हाँसि सिना बढ़ि गेलै। अहाँके बहिन भेल? हँ, अपना कमे पढ़ल लिखल छै हजूरे, लेकिन 12 क्लास पढ़ेने छै। मिता, लड़की देख लेली, ठीक छै, पसन्द छै। चलू, लेट होइ छै, जागीर छूटि जेतै बेकारमे, जेहो कमाबै। जे काम करेबै से काम करू ने, ठीके छै, भेलै। अच्छा, केना की यऽ, केना की यऽ? पसन्द। खड़ो भए कऽ खड़ा हेतै बच्चा। खड़ा। खड़ा, टांग हाथ तरसँ ऊपर मिला लिअ। नहि, ठीके छै, आब देख जे ले। घचकोना रहै छै ने, ओ अहाँके बेच नहि। जायत। नहि नहि हेतै कोनो। ले ले बैठू, जो बैठू। बच्चा, जो। नहि नहि, बैठा दियौ ने, चलि जेतै। हँ, चलि जेतै, जा दी। एहिठाम बैठले रह। आब हमरा कहू, लड़की केना यऽ? बहुत पसंद यऽ। पसन्द भेल? हाँ, पूरा पसंद। तऽ कुटमैती हैत कि नहि हैत? एकदम पूरा। मामा आबि गेल, मामा आबि गेल। साला एकरा के कहलकै यार? नमस्कार। नमस्कार, नमस्कार। एकरा के कतऽ घर भेलै हजूर सबके? हमर छपकी। कटै हँ छप छपकी कोन केना केना एलियै एगो लड़की देखे ला आयल ए हिनकर राम खेलन जी के बहिन के हाँ, और अपने उदैया छलै ने ए भानस सेट कए देली ऊ लाभली घर भागल जे रहो हाँ? छौड़ी नहि भागल बुढ़ेर नहि गेल लाभली कहिया लाभली हमरा नहि बुझल छै भागल नहि रह के रे तोरे उ छोड़ी बुच्ची तोरे बहिन भागल रहै ओहो सब सुनि लेतै भक्त अरे कहलियो हो की बजै छी तू कहलियो सब बात जे उ विचार भए गेल छै। वएह सब बात विचार तऽ हमहूँ करै लेल छियै हे हे तू भागल रहै कहिया तू कैसे भागल ए 15 दिन पर नहि लाभली 15 दिन पर नहि लाभली हमरा मुँहमे हमर घर कतऽ छै रे 15 दिन पर नहि लाभली बल से बल जे मन पर से आबैत रहै छी हमर पाकिस्तान में घर छै दू दू तीन तीन एहि गाममे हमर घर नहि छै ठीके छै दुइए बेर भागलै बुझलियै अपने सब जे कुटमैती करबै ने बहुत सुन्दर लड़की छै बहुत बढ़िआँ ओहिमे कोनो चीजके तकलीफ नहि बहुत बढ़िआँ क्या सकै छी क्या है दिगर दुनिया के बात पर नहीं जाओ नहि जाओ ठीक छै अभी ने? बात हमरो रेटा के बुझना छै दिगर दुनिया के बात पर नहि है जाओ ना हमरा सबके टाइम दए दिअ कहिया या ठीके छै मतलब छै जे हमर मामा आते बुझलियै ने हँ गार्जन होइ छै गार्जन होइ छै गार्जन गार्जन होइ छै ने ओ बात तऽ छै लड़की बहुत नीक है पसंद हाँ। करल हाँ नीक कर तऽ नीके कर लड़की में काटे वाला गप नहि छै लड़की में नहि हमहूँ वएह कहलहुँ देखै मतलब- 8 साल से बियाह नहि भेल छै उमेर कते भए गेल नहि नहि ठीके छै बुझि गेलियै लड़की देखै में तऽ एकदम बहुत बढ़िआँ छै ओहिमे नहि छै। भैया जी सुन ने मतलब छै से मामा आते हमर बुझलियै ने गार्जन गार्जन होइ छै बा ओ डिसाइड करते हँ बुझलियै ने हमहूँ के लड़की बहुत आ ई सब तऽ छोड़ा छर छियै देखलकै पसन्द भेलै गेलै दादी चाय ताय बनेने छह कैसे तीन चारि खेपी भागल छै लड़की देखै छी कते जुआल छै वएह लए कऽ दिमाग लगेलियै कि मामा तऽ देखै लए दिमाग लगबऽ पड़तै ने चलू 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 ओतऽसँ निकलू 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 हाँ ठीके छै अंशु एते हमर मामा आते देखे ले खा बुझलियै पी लांग जाइ छै मुर्गा तुर्गा ले ने? नहि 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 छोड़ि दियौ मामा आते हमर देखे ले लाबने छी माँ से? फाइनल करि देतै तऽ कनि टमाटर दए कऽ बनेतै तब हम छी ठीके छै ले जाइ छी अल्ला ठीक एते मामा आते देखे ले नहि बुझलियै ने? गार्जन वएह गार्जन फाइनल करत होइ छै। नमस्कार लिए निकलू। ककरो मामा लड़की होइ छै पसन्द पड़ल हाँ हाँ ककरो मामा मुँह पर रुकै छै ककरो नाना मुँह पर रुकै छै हट जाओ चुपचाप मुंह बंद केना जा दे तऽ बनेने छै हाँ सब छै जा हे बाल सुनल अच्छा अच्छा ठीके छै एते ओ पानि निकल आब यहाँ बौआ आब यहाँ आब यहाँ अभी क्या बेर भागल के कहलको तोरा जाबे दिमाग खराब ए छै सब दिना ओहिने रहि गेली तू ए ने सुन हे ए, पंगा सब दिना नहि ओहिने ले। रहि गेली क्या दे भागल छै ई छ ई ऊ नहि छै तऽ झूठे बजबी कथी झूठ बजबी? तोरा कहल को के जाबे ला हम अपने मन से एलियै। कहल को के जाबे हम अपने मन से एलियै। कथी लिए भी तोरा डिबिया में तेल दए के ताकऽ पड़तौ हे। चारू भर दुनिया में डिबिया कोनो करम तोरा से छूटल छै आब इएह टा करम रहि गेल छै यहू टा में कमे भेल के जे भेल बियाह बियाह ने बिगाड़ी कहलकै की जंगल ने जे उजारी बात करै छै। बेशरम आदमी हैं? निर्लाज आदमी पतित आदमी मुंह पर कहै छौ लगाम दही ओहि तो निकल हमरा द्वार पर से निकल तू जब तक ने पाँचो आ ब्रासलेट ए, निकल ने तू माथा ने गरम कर 1 2 3 बियाह नहीं हुआ देबो कते दूर से एरिया छानि के मेजबान गलावली तकरा तू कहली दुई दे भागल दुई दे भागल छै चढ़िया काल मंडराइत ह बेटा दुई दे भागल छै चल तू कतऽ चल तहूँ चल अगाड़ी पर कतऽ? जहिना हमर बनल घर के उजारै छी ने कतऽ तहिना हमहूँ ऐसा लागि गेलियो तोरा पर। तोरा में से नहीं लै छौ टका तू 1.5 लाख की 2 लाख देबही वही में से 10,000 नहीं देबो तोरा एकटा चौवनी नहीं दुआर पर से निकल न तऽ बियाह तऽ उ करा के रहबो भांगि देबो निकल न तऽ बियाह उ करा निकल न कहै छौ निकल न निकल न तोरा कहाँ कतऽ से एलै दलाल ए दलाल लाज शरम सबटा उठा कऽ पी गेल छी दलाल ए बियाहोमे दलाली होइ छै रे दलाल कतौ पेट भरतौ भूखे टबिया कऽ मरबी अखनी तक देखै छी नहि तऽ कौआ ढुकै छौ ओहि दिना निकलै छौ घर पर छप्पर छेबे नहि कयल छै खर छेबे नहि कयल छै दलालके आ एलै दलाली करै लए दलाली करै लए बाप रे बाप छोड़ी जा भागल रहो 15 दिन पहिले तैं कहर दलाल जो दुनियामे कीड़ा फड़तौ नंगुरिया पिलुआ फड़तौ काटि काटि कऽ मौसके खेतौ बियाह बिगाड़ना पड़ै छी बियाह आ गौ बा गौ की देखना छै आँखि रामचंद्रा नहि देखना छै गौ देह में आगि लागि गेलियै, ओकरा घरमे मन के आगि लगा दी गो। गो बा।